गाड़ी जा दियो, गाड़ी जा दियो, गाड़ी जा दियो। बच्चे डिस्टर्ब करिए। जल्दी निकल रहे, कल सुबह पलवे का निकलने है। चलो आप तो दोस्त अहाँ सबके ई ब्लॉग केना लगल कनी कमेंट में बताब। तो हम आशा करै छी जे अहाँ मुकेश बात सबके में कहियो नहीं रहे। अहाँ चुप भाई, हम एंडिंग दऽ दियै। ओके दोस्त नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त आइ एग्जाम छी इसकुलमे, जे कि ड्रेस अहाँ सब बुझि गेल हेबै जे हँ ए मतलब ड्रेस जे छी हम पिन्हने छी, इसकुलेवला ड्रेस पिन्हने छी, की बुझलियै। तऽ एहिसँ पहिले जे एग्जाम रहए तऽ हमरा साथे मतलब लोचा भऽ गेल रहए, मगर एहि बेर पूरे कन्फर्म छी, की बुझलियै। तऽ परीक्षा छी, कन्फर्म छी जे परीक्षा छी, बट टाइम मतलब कन्फर्म नहि छी। एक मतलब नवमा दसमाके बादो भऽ सकैए या साथो भऽ सकैए। तऽ फिलहालमे अभिये जाइ छी, किएकि अभिये इसकुलके टाइम छै। तऽ की होइए तऽ अभी तऽ फिलहालमे नहि पता। अभी फोन केने रहू जेकि ओतऽ पहुँच गेल यऽ, तऽ प्रार्थनामे लगल यऽ, की बुझलियै। तऽ ओतऽ पहुँचलाके बाद आब देखियौ की होइए। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। दोस्त साइकिल गड़बड़ यऽ ताहि दुआरे मतलब पैदल एलहुँ। देख रहल छी ने बाध सब मतलब बाधे देने एलहुँ, एहि दिना लग पड़ैए, की बुझलियै। बान्ह पर देने एतहु, की बुझलियै। तऽ ओहि दिना टाइम लगै हइ ताहि दुआरे। दोस्त इसकुल पर से घुमिके आबि गेलहुँ एहि दुआरे जेकि देख रहल छी ने इसकुल पर से क्वेश्चन मिलल रहए बट आबि गेलहुँ। बादमे पता चलल जब हम देखलहुँ ने मतलब ओतऽ साटल रहए जे कोन विषय कखन हइ, तऽ ओ जे देखलहुँ तऽ बादमे पता चलल जे हमर तऽ अभी छै नहि, फर्स्ट सिटिंगमे हमर नहि, हमर सेकेंड सिटिंगमे परीक्षा रहए, जेकि हम प्रोग्राम नहि देखने रहूँ, की बुझलियै। जब हम देखलहुँ तब पता चलल। तऽ हमरा आरके सब आदमी जते भी रखने छियै मतलब ओ विषय, तऽ ओ विषय आइ हमरा आरके छी, बट 12 बजे मतलब 12 बजिके 45 मिनटमे प्रोग्राममे रहए टाइम, मगर हैत हमरा लगैए 1 बजेसँ शायद। तऽ फिलहालमे तऽ अभी टाइम यऽ। तऽ आबि गेलहुँ ताहि दुआरे घरपर, किएकि ज्यादा देर रुकऽ पड़तै हैत तऽ कनिए दूर छै, तऽ किएक नहि आबिए गेलहुँ, इएह दुआरे घरेपर आबि गेलहुँ। तऽ घरसँ निकलि गेलहुँ। आब एग्जाम एनाहितो टाइम भऽ गेल, तऽ फिलहालमे एग्जाम आब बुझियौ तऽ मतलब आब जायब तऽ किछु क्षणमे चलऽ लागत, की बुझलियै। तऽ अभी तऽ निकलि गेलहुँ। शिवधर ओकरा आरके फोन करलहुँ, शिवधर मुकेश मंगन आरके फोन मतलब करलहुँ, कहलहुँ अहाँ सब आगाँ बढ़ू, हम आबि रहल छी। तऽ फिलहालमे देखियौ कखन अबैए, देखियौ जाइमे कतेक टाइम लगैए। तऽ चलू दोस्त, तऽ इसकुलमे पहुँचलाके बाद मिलै छी। चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। अभी एग्जाम चलते यऽ, की बुझलियै। देख रहल छियै ने एग्जाम अभी चलते यऽ। फिलहाल हमरा आरके रुकऽ पड़ैए, की बुझलियै। हँ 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 नीरज परीक्षा दऽ रहल यऽ। चल चला देखै छियै अच्छा खासा भीड़ छै, गाड़ी सब लगल यऽ, साइकिल आगाँ यऽ, ओहो साइड यऽ साइकिल। देखै छियै दोस्त सब आदमी आबि गेल, शिवधरो जे रहि गेल रहए ओहो आबिए गेल। फिलहालमे अभी टाइमो 1 बजि गेल, की बुझलियै। टाइम रहए 12 बजिकऽ 45 मिनटमे जे भऽ जेबाक चाही, मतलब एकरा आरके फर्स्ट पाली आर वलाके भऽ जेबाक चाही, मगर अभी तक फिलहालमे नहि भेल। पता नहि कतेक देर तकमे हैत, अब बुझाइए 5-10 मिनटमे भऽ जायत। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखियौ की सब होइए। पता नहि अन्दरमे मोबाइल जमा लऽ लेत की लेत, पता नहि, हम किछु नहि कहि सकै छी दोस्त। तऽ फिलहालमे अहाँ सब केना लागि रहल यऽ इसकुल विद्यालय, कनि कमेंटमे बतायब दोस्त। दोस्त एग्जाम आर भऽ गेल, की बुझलियै, जमो आर करि देलहुँ। तऽ खैर सर आबि गेल दोस्त। दोस्त एग्जाम आर भऽ गेल, की बुझलियै, अहाँ सब देखने हेबै। तऽ क्लासमे सर मतलब छला, ताहि दुआरे हम देखा नहि पाबलहुँ। तऽ खैर एग्जाम तऽ लिख देलहुँ, पता नहि आब कतेक मार्क आयब, भगवान जाने। आब सर पर डिपेंड यऽ कतेक मार्क आयब। लिख देलहुँ, एगो सवाल रहि गेल खालता, मतलब लेट भऽ गेल, की बुझलियै। हमरा आरके रहू जे हम अहाँ सबके कहलहुँ जे टाइम भऽ गेल यऽ, मगर बादमे पता चलल जे अन्दरमे मतलब भऽ रहल छलै परीक्षा। हमरा आरके बाहरमे रुकल रहू, पते नहि छलै जे एग्जाम चलि रहल यऽ। तऽ अभी फिलहालमे हमरा आरके मैम जे छथि तऽ वएह मतलब मैमके भूख लागि गेल छलै, तऽ वएह बिस्कुट आर लए भेजने यऽ। फिलहालमे हमरा आरके इसकुलपर हमरे आरके रहू, ताहि दुआरे हमरे आरके भेजने यऽ। तऽ वएह आबि गेल छी मुजलिया चौकपर जे लै लए बिस्कुट यऽ, जेकि आगाँ दोकान यऽ, की बुझलियै। देख रहल छियै ने आगाँ दोकान यऽ, तऽ ओतहि लायब, लेलाके बाद मिलै छी। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए। लऽ लेलहुँ मैमके लेल, देख रहल छियै ई सब लेलहुँ। नहि नहि ई अहाँ सब दोस्त नहि खाउ, किएकि हम नहि खायब, मैम खायत। फिलहालमे मैमके लेल लऽ लेलहुँ, एक्स्ट्रा लऽ लेलहुँ, जतेक मैम मतलब कहना वाला ओहिसँ ज्यादा लऽ लेलहुँ। भोरमे जे हम गिरलहुँ मंगन वजहसँ गिरलहुँ, ओ पूरे गाड़ीके मतलब जगह जे भी रहै ने, मतलब हम गाड़ीसँ आयल रहूँ की बुझलियै, गाड़ीके पूरे मतलब रास्ता जाम करि देलक की बुझलियै। मजाक मतलब चलै रहै वएहमे, मतलब हमरा एसिलेटर दिया गेल की बुझलियै। आब ओकरामे ठोकि देलहुँ कि सम्हारमे नहि आयल यार, इएह ठाम इएह जगहपर गिर पड़लहुँ जतऽ टेम्पू लगल यऽ, फेर सेम एतहि गिर पड़लहुँ, हल्का हल्का बुझियौ तऽ चोट लागि गेल, इएह ठाम गिरल रहूँ। यार पागल छै, हम कहलियै साइड करू साइड करू, साइड नहि करलक यार, इएह वजहसँ गिर पड़लहुँ। खैर रह दियौ, चोट नहि लगल, इएह बहुत बढ़िआँ छै। अहाँ कृपासँ हम बचि गेलहुँ, नहि तऽ चोट अच्छा खासा लागि जेता। चलू खैर तऽ इसकुल पर पहुँच गेलियै दोस्त, देखियौ खैर इसकुल पर पहुँच गेलहुँ। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देखियौ की सब होइए, किएकि इसकुल पर सर बजै छथिन ताहि दुआरे वीडियो नहि आयत। चलू बनल रहू, आगाँ देखियौ की सब होइए। यार ई हवा नहि रहै साइकिलमे की बुझलियै, नहि नहि साइकिल नहि, अपाचीमे हवा नहि रहै दोस्त। फिलहालमे सिर्फ घरो बैठ रहल, ई तऽ गलत बात छै, किएकि हवा नहि यऽ दोस्त। हवा देख देखाइए नहि सकै छी यार, एते चोट लगैए ने मत पूछू यार। बीच रोडमे रफ रफ गाड़ी चला रहल यऽ, अगर अपाची चलायल नहि अबैए, आइ तऽ फिलहालमे अपाची भारी होइ छै ने, ताहि दुआरे सबके नहि अबै छै चलायल। अहाँ साइकिले चलबो, अहाँ बसके बात नहि यऽ अपाची चलायल ने दोस्त यऽ, देखैए ने केना केना चलबै यऽ। राकेश वाला पैसे नहि चला दोस्त, इएह तऽ एगो छै। नहि तऽ हम फिलहालमे राकेशके फोन केने रहू जे अहाँ अबू लऽ कऽ नगर, नहि आयत, कहै छी कि हम अभी आयल छी, हम कन्नो मतलब घुमैके लेल आयल छी, ताहि दुआरे अभी हमरा फिलहालमे नहि आयत। खैर रहू। एग्जाम केना गेल? नहि यौ, नहि यौ, एग्जाम केना गेल सिद्धर? एग्जाम ठीक ठाक गेल, बट लेट भऽ गेल, क्वेश्चन नहि पूरा। अच्छा, तब कए गो क्वेश्चन बनेलियै? 5-7 टा तऽ बनेने हैब। 5-7 टा बनेलक, मतलब 5 गुना 5-7 टा, मतलब 7 गुना 14, 14 आई 29, मतलब 47 नंबर, 50 में 47 नंबर आनलकै तऽ कम आनलकै यौ। आइयो कनि यही सब कमेंट में बतबू तऽ दोस्त। खैर ऐसा लग रहा है जैसा दिल गार्डन गार्डन हो। खैर हमरो ओकरा आरके आगाँ यऽ की बुझलियै, देख रहल छियै ने ओतऽ यऽ। फिलहालमे हमरा आरके चौक अबैये वला यऽ की बुझलियै। हवा साइकिलमे नहि यऽ ने, ताहि वजहसँ बहुत ज्यादा चोट लागि रहल यऽ दोस्त। ओते टाइट किया पिन्है छै? अरे ओ तऽ छोड़ू ने, लागि गेलै मतलब। अच्छा खैर अहाँ सबके दोस्त ई ब्लॉग केना लगल कनि कमेंटमे बतायब बुझलियै। दोस्त एगो चीज बतबू, अहाँ सबके ई ब्लॉग केना लगल? पहिले गाड़ी जा दियौ, गाड़ी जा दियौ, गाड़ी जा दियौ, एते डिस्टर्ब करैए। जल्दी निकल रहे, कल सुबह पलवे का निकलने है। चलू आप तो दोस्त अहाँ सबके ई ब्लॉग केना लगल कनि कमेंटमे बतायब। तऽ हम आशा करै छी जे अहाँ मुकेश बात पर सबके कहियो नहि रहियै। अहाँ चुप भाय, हम एंडिंग दऽ दियै। देखियौ दिक्कत कते करैया। मनीष ए अहाँ 2 मिनट चुप नहीं यार, कनि एंडिंग दे देना। ई मनीष, अच्छा मनजीत का मनजीत कते दिक्कत करैया ने, मतलब एंडिंग देबे में धकेल देलक। अभी देखलियै ने अहाँ सब धकेल देलक, अहाँ सब नहि देखने अभी तक ब्लॉग, मतलब हम रोकि देने रहौं। तऽ अहाँ सबके केना लगल ई ब्लॉग अहाँ सब कनि कमेंटमे बतायब बुझलियै दोस्त। बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे। तऽ अच्छा लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी, बहुत जल्द दोसर ब्लॉगमे। तब तक के लेल बाय, लव यू यार।